अगर कोनो महिला कोनो जनी अहाँके दोकानसँ बाजारमे दोकान अइ तऽ उधारी लगायल अइ तऽ ओकरासँ मुक्ति पाबऽके बहुत आसान उपाय अइ। ओना तऽ उधारी पुरुष लऽ जाय चाहे महिला लऽ जाय, ओकरा उसलऽमे बहुत टेंशन होइ हइ। बहुत रास दोकानमे जेनाकि लोहा लक्कड़ भेलै, खाद बीज भेलै, फलान चिलान भेलै, ओहि सबमे मर्दे उधारी लबैया। आ इस बात सब सब जनिते छियै कि उधारी लैत काल बकरीवला आवाज रहल आ दोकानदार रहल तखन शेर, आ जे है से फेर वापसी मङ्गै बेरमे लेनहार भऽ गेल शेर आ दोकानदारके बकरी बनि बनि कऽ मिमिया मिमिया कऽ केना तेना ऊपर करऽ पड़ैया। कतेक जगह झंझट होइत हेतै, ई बात अहाँ देखते हेबै। ई बात अहाँ सबके मालूमे अइ कि जे उधारीमे कते टेंशन। लेकिन हम बात करै छली महिलाके, तऽ ओहो अनुभवके आधार पर बता रहल छी, किएक तऽ छोट छिन दोकान मनिहाराके श्रृंगारवला महिलावला हमरो अइ बाजारमे, तऽ ओहिपर जे अनुभव अइ ओहिके आधार पर बता रहल छी। महिला जे लऽ जायत तऽ जखन जे अहाँके लैके रहत तऽ एतेक प्रेमसँ बात करत, तऽ एतेक प्रेमसँ आ एतेक शुद्धवा गाय जकाँ जेना बुझायत कि जे हइ से एतेक प्रिय आदमी तऽ जे हइ से कोनो कर कुटुम्ब रिश्तेदारीमे कतहु नहि। आ एतेक विश्वास दियौत, एतेक विश्वास दियौत जे बुझायत एकरा सत्य बाजऽके गाड़ीमे हरिचंद्रो फैले। तहन पहिले दोकानदार नाकुर नुकुर केलक, लेकिन बहुत एतेक विश्वास एतेक प्रेम देखौलाके बाद कहल अच्छा अपने ठीक है, लऽ जाइ छी, लऽ जाउ, लेकिन मोबाइल नंबर जे है से लिखा दियौ। आइ काल्हि तऽ मोबाइल नंबर चलै है। कहते हे मोबाइल नंबर नहि, मोबाइल नंबर नहि देब। बाप रे, हमरा घरके लोक जखन के जे अनठिया फोन अबो आ देखलहुँ तऽ तखन के बाप रे रहऽ नहि देतै। तब अहाँके बुझायत कि हँ संस्कारी परिवार से है, तऽ ठीक है कोनो बात नहि, मोबाइल नंबर नहि देबै तऽ नाम पता लिखा दियौ। तऽ नाम लिखा देतै, गामके नाम आ वार्डो नंबर सेहो लिख लेली। आब लेलाके बाद एना गायब भऽ जायत जेना गदहाके सिर पर से सिंह गायब होइ छै। 6 महीना भेलै, साल भरि भेलै, 2 साल भेलै, कतहु नजर नहि आओत। आब कनि मनि पाइ रहल तऽ दोकानदार कहलक दूध छोड़ि दियौ, लेकिन कनि जे थोकगर रहल तब जे से पता लगौनाइ शुरू केलक। जे गामके नाम लिखौने है, जे वार्ड नंबर लिखौने है, ओ पता ओ खोजऽ लागल। तऽ पता लागत जे जातिके टाइटिल नहि होइ है, ओहि जातिके आदमी जे वार्ड लिखौने ओहि वार्डमे तऽ एकोटा घरे नहि है, तऽ केना लिखा देलकै? अहाँके बुझा गेल कि सब नकली लिखौने नाम पता। ठीक है, अहाँ हारि थाकि अयली, लेकिन संजोगसँ जब बहुत दिनके बाद कतहु टकरा गेल तब अहाँ कहबै, कहते हँ हँ बाप रे बाप बिसरि गेलियै हमहूँ, ध्यान पर से एना भऽ गेलै, एना बेमार भेलै, ई एना भेलै। पहिले ओ पूरा अपना कहानी सुनाओत, ताहिके बाद जे है से अहाँके बाजऽके मौका देत। अहाँ कहबै अच्छा बनी छी बात है, ठीक है, समस्या भऽ गेल अहाँके तऽ, लेकिन नाम पता सब केना गलती लिखा देने रहियै? तऽ गलती कहाँ लिखौने रहियै? हम अपन जे ई छोड़ा रहै 5 सालके है हमर लड़कोरी छोड़ा, तकर नाम लिखौने रहियै, तऽ ओकर नाम जे है से के बुझतै? कहलियै अच्छा बनी चलू ओहो ठीक है, लेकिन अहाँ जातिके टाइटिल जे लिखौने रहियै से तऽ अहाँके वार्डमे हेबे नहि करै जे से ओ जाति, तऽ केना लिखा देली वार्ड? धुर जो, हमरा सबके ओते वार्ड याद रहैया, कथू लिखा देली, हमरा सब वार्ड तार्डके ध्यान रहैया, ओहो से जीत गेली। अच्छा बनी छोड़ू ओ बात सब, जे से दऽ दियौ बनी पाइ, आब आइ आइ मिललै तऽ आइ दऽ दियौ। आइ तऽ नहि है, आइ तऽ सब खर्चा भऽ गेल, लेकिन हँ आब भने मन पड़ि गेल, बहुत जल्दी हम अहाँके पाइ दऽ देब। आब अहाँ सब मने मने सोचि देबै कि सबटा तऽ समस्ये बता रहल छी, लेकिन अहाँ कहने छली शुरूमे महिला अगर उधार लऽ गेल हैत तऽ ओ कर से निजात पाबऽके आसान उपाय है, से उपाय कहाँ बतेलियै है? तऽ साधारण से उपाय है, अगर दोकान बाजारमे हैत तब, गाँवमे तऽ घर अहाँ देखने रहै छी तऽ ओहिके अलग बात हैत, लेकिन बाजारमे खास कऽ जे दूर अइ गाँवसँ तऽ ओ तऽ घर देखने नहि हेतै दोकानदार, तऽ ओकरा लेल कहलियै तऽ ओकरा बाँचऽके साधारण सन उपाय है, जखनके जे है से अहाँ उधार देलियै आ नाम गाम लिखा कऽ लग गेल कि दैते काल अहाँ ई बात बिसरि जाउ कि हम केकरो उधार देने छी।